भरि दिन काम करैत करैत मरि जाइ छी अकेला। केओ पुछनाहर तऽ यऽ नहि। कहाँ गेली कनिया? हँ, की भेलै? अछरा कहाँ गेली विक्रम? कतहु बाहर गेल। कनी कनी खाय लेलक। खाय लेल एखन नहि बनलै हँ। अभी तक नहीं बनेलिए खाय ला? नहि। देखिए, हमरा की पता जिनका अखने भूख लागि जेतै। जब अहाँके पता है कि एहि टाइममे ई आबै है आँय, आ हम ओना तो भैंसुर छी, बेर बेर हम घरमे अगनामे आबै ला नहि चाहैत रहै छी, बुझै छी, हरदम दूरे पर तऽ रहै छी। कहियो लेटसँ आबै छथिन, कहियो सवेरे आबै छथिन, हमरा की पता जे अखने चलेथिन खाय लेल। तऽ देखियौ, एक दिन के रहै तखन अहाँके रोज रोज के ड्रामा भऽ गेलै, ई एक सप्ताह से इएह चलि रहल है। अच्छा। आँय? मतलब हिनका जे रोज दै छियनि हम बना कऽ खाय लेल तखन नहि ओ। किछु है, एक दिन हिनका जहन कि लेट भऽ जाइ छै, हिनका एगो नुक्सा मिल जाइ छनि। मतलब हँ? एक एक दिन लेट भेलै हँ, भूलि जाइ छै की आँय? एक एक सप्ताह से हँ, अहाँके इएह जतेक ड्रामा। हिनका जतेक हिनका करै छियै ने, ओतेक ई कपार पर चढ़ल जाइ छै, ठीक छै ने? अहाँ अहाँ हमरा करै छी ये? ई की की कहू करै छै? हमरा ई करै की छै? कहू, हमर बहु नहि है, हाँ? मरि गेल बहु, तऽ जते जमीन जत्था छै से तऽ आब की की कहू अखन हम। जमीन जत्थाके जे हमरा ताना मारै छै, आइ जे एतेक दिनसँ जे बैसा कऽ खुआ रहल ओ। छियनि से के हिनकर बापक कमाइ खुआ रहल ओ छियनि कि उएह हिनकर कमाइ ससुरके कमाइ उएह खुआ कमाइ रहल मतलब छियनि? जमीन देली उएह के कमाइ खायल तहन छै। की कथी केहन के साथी केहन खाइ छै, केहन की छौड़ा जे बड़ पहला नीक पहला के छी। भैया की करबा, तोरा तऽ कोई नहि है जे हाँ। जमीन हमरे नाम पर लिखा दऽ। हमहूँ कहली इहो बात हँ, ठीक है। एतेक से खाइ छियै पियै छियै, बना कऽ दै छियै, से अहाँके नौकर छी हम? ओ बापक तू नौकर खानाइए छी? पिनाइ में जमीन चलि तऽ गेलै। तहन की कथीक साथी मे, कथीक साथी मे, कोन आ जमीन? जमीन बेचते क्या लाख क्या करोड़ होइत, कोई ठीक है? अच्छा, आ ई किया ने खेनाइ दै छी बेचलहुँ? एगो किया ने लुचिया दै पहिले छी बेचलहुँ? रोटी हाँ? आ उएह भात कनि सड़ल गलल तहन तऽ उएह में की? बहुते पेट एनाहिते आँय? सब दिन ने दलित बारे रहल, आब लो। कहियो पेट नहि भरत। आ ओहो सड़ल गलल नहि देखै देत। छौ, देखै ठीक छौ? छै ने? देखै की छै? ये बोली नहि कनि देत। सम्हारि के बाजू। हँ, मुँह सम्हारे के और बाजू। सम्हारि के बाजू। अहाँ मुँह सम्हारि आँय? के बाजू पहिले, ठीक छै ने? गाँव समाज सुनत तऽ ओहो हिंताइए हो। गाँव हिंताइए होत। गाँव समाज के, गाँव समाज के हमरा कोनो डर यऽ? हँ, गाँव समाज वाला नहि देखलकै जे एते दिन से बैसा के खुआ रहल छी से? बैसा के हँ? खुआ रहल छी तऽ ओते जतेक हम देनहु छी खुआबै ओते छी ने, संपत्ति ततेक हमरा अरज नचा रहल आ छी। देखू, पटर पटर यहाँ हमर भावो हो, बुझलियै ने? हँ, तऽ अहूँ बहुत जकाँ नहि भैंसुर बजू छी। जे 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 ए, हाल बजू। कहि देलहुँ हँ, मुँह सम्हारि कऽ बाजू, देखो, ठीक छै? देखो। मार चमेटा एते मुँह में देब। हमरा मारब, हमरा मारब। नहि तऽ सीधा बिसरि जायब जाउ। हटि के, हटि के रहू। हटि कऽ अहाँ रहू, डरे ठीक भर छै ने? के। एहन भैंसुर, बाबा, भैंसुर एहन के भैंसुर के ने कोनो लाज धाक बाप किछु नहि। रे। लिअ, लिअ, हँ, देखियौ आब। ऐसे ठीक छै कहत ने? बड़ अहाँ लिखै, से होक तऽ ने, फलना अहाँ से होक तऽ ने, एहने भैंसुर सँ, नहि एहन भैंसुर रे। के चूल्हा में घुसिया देबै हम। ओ तऽ हम टुनकी बुझिते बा- छलियै। टुनकी वाला नहि तऽ देखू, बजा मुँह सम्हारि लिअ। तू हमरा मारबह रौ, तू हमरा भैंसुर भऽ कऽ मारबह टुनकी बा नहि देख तऽ? देख, हाँ? चल। जमीन के हमरा ताना दै छह, एते से खुआबै छियौ, तोर बाप के नौकर हाँ, रही तऽ ना, तोर नाना के ज्यादा नौकर रोक रही लगा ना, हमर जमीन ससुर के नौकर रही लौटाब ना। कागज, हाँ? कागज कागज के कागज कोन बाप के लगायल कागज हाँ, छलो? बाप के कागज। लगायल अब तोहर नहि बाप के देबो। लगायल छौ, तोहर बाप हमर के। बाप के छल, आँय? हमर सह के लगायल लियो, सएह के हमर लगायल। घर वाला के लगायल लियो, ठीक छै ने? छौड़ा कागज एतनी गो रहे तऽ पसने पड़ने हम हमर अहीं पैदा बाप केने दादा रही, अहीं पैदा केने रही। हम पैदा- हाँ? जखने खिस्सा अहाँ कहै बच्चा छी। तऽ मुँह सम्हारि कऽ अहाँ बाजू, ठीक छै ने? कनि कंट्रोल से बाजू, अहाँ भेल कि नहि? बाप के किया कटलहुँ? अहाँ हमरा मारै वला के? हमरा बाप दादा के अहाँ- हाँ? ओ हमरा काटबो बाप- नहि, ओ काटबो नहि, हम तऽ सातो पुस्तन को ये कटि कनि देबो। धीरे बजू, धीरे, हमरा लाज होया कि गांव के लोग की लाज कहतै। होइया। अहाँके तऽ कोई लाजे शरम की नहीं, बात, घोरि के तऽ पी लेने छी, ई बजर पी लेने खसुआ छी। हमरा अथी करत, मारत। देखू, भैंसुर भका पटर पटर जे मुँह चले है ना, तऽ मुँह के थूर देब। देखी ने, मार के मारब हमरा, हमरा मारब। के छोड़। अये, हम तऽ लाज लाज करै छी तू कि लाज अहाँ करै हम- छ रकु करनी ह, तू आब लाज करै छ, तोरा भैंसुर के कोनो अथी नहि। हाँ, इज्जत इएह में जे हम हाँ। देवर रहिती तऽ उठा के बचारि के गर्दन बचारि देब। के देखी ने, हम तोरा छोड़ि दियौ बजार खसुआ नहि तऽ देख छौ, हड्डी देख। गुड्डी सबटा एक कऽ देबो रो। ये अखने हम लोग क्या नाम ना तऽ ओहो की हरा कहू। टुनकी वाला बच्चा ने, कोन लोक सब छै, कोन तोहर बाप आबै छौ, हमरा की करतै? हाँ? देखियौ, मुँह सम्हारि तू लिअ। बाज, तू लोक के हमरा धमकी दै छ, बजा ने ओहि लोको को हम तेल काथी कऽ देबै ने, जब लोको को हम छठी बरना हाँ, दूध मतलब याद कऽ ओकरो देबै, मारि देबै, ठीक छै ने? ओकरो गाड़ि तहन देबै। की, तहन की? हाँ, ई टुनकी बाबा, ई अहाँके टुनकी तऽ बाबा- कुछो नहि हाँ, होत। बाकी एतेक दिन से खाय लए दै छलियौ टुनकी वाला, पेट में रोग करै देख छलियौ, छौ, देख छौ। तखन तोरा नहि देखाइ भेलौ। जतेक अखन तोरा खाय लए ने कथी तऽ करै छौ? रोग। नहि देबौ, नहि देबौ, आइ दिन से बंद, सबटा बंद। तऽ बंद तऽ हमरो लाउ। काटि देबौ। बक्सा में जब बंद कऽ के नहि रखने छी, देबौ। हमर लाउ। हाँ, कथी कागज लाउ, लऽ कागज। ले, तोर बाप में छोड़ि दम तऽ निकालि ले। ओहला पढ़ा के कागज निकालि पत्तर ले। करवा लेलक हन नाम से। हाँ, आ हमरा एते तऽ दस खाय ले जे दै छलियौ से कथीक साथीमे? तऽ नाना कमाए कऽ दऽ गेल खेनाइ छलौ। खेनाइ नाना हम कमाए कऽ हम दऽ गेल अपने छलौ। खायब, हाँ, अपने जो, खायब बुढ़ारी कोनो में। कागज नहि मिलतो, कोनो किछो नहि मिलतो, देखै छौ, ठीक छै ने? देख छौ, बहुत बोल रहल छी हाँ, तू फालतू बहुत ज्यादा भेलै कि नहि? फालतू बाजै छह, ठीक छै ने? मुँह के सी देबो, बाप ठीक छै ने? रे। मुँह के सी देबो एते हम टुनकी सार कोनो डॉक्टरो के नहीं के एकर मुँह सिए वाला दवाई बजर देतै। खसुआ मुँह सिया दितियै एकरा हम। टुनकी वाला कहि देलहुँ, देख छौ। चलि जो अखन एतऽ ठीक छै ने? ओ, नाचू एतऽ एते चलि जो टापर, एना एना, आइ रे, हाँ, तऽ तखन आइ, की, हाय रे, नाचू। हाय। चालू है। चाहै छी बजाय ने कोन बात कहै छै अहाँके तऽ डरे हँ, हमरा कोनो डर भर नहि एक टांग पर जे कोनो कुदै डर भर छै, नहि, से ना तऽ नहि एक टांग पर। बाप रे बौआ हँ, मुदा एलियै न कागज पत्तर मांगैया एते दिन खाइ छल तकर कोनो नहि हँ कथी के कागज? जमीन के कागज चाही सीधे एते आगि दिन लेस दियौ, तहन माचिस तऽ बारि के हँ, भमका। नहि हँ देखै हमहूँ आइ हमहूँ फैसला कऽ के रहबै ओ मतलब जे कहलको कुदि जो तहूँ कुदि जो आराम से पूछै छियै कथी के कागज कागज पत्तर बड़ा आराम से जमीन के देखी जमीन के नहीं जमीन के कागज बोलला पर बोलली हम, हँ, बोलला बोलला पर पर रह बोलला, चुप हँ। रह कथी के देख। कागज पत्तर आ कथी एक के एग्जाम बेर हम तू कुछ लाज नहीं लिहाज किछु हम नहि करबै बड़ इंतजार के लिए दूरा पर बैठल छली कहलियै अखन तक हमरा खाना नहि लऽ के आयल उएह लए कहलियै कनिया खाना पचपन है कऽ देबो कहै नहि देबो खाना हँ, नहि रेट देबो से नहि आर देबो जे बाप के बजबै तू बजा चुप रह बाजल दे, हाँ हाँ बोली अखने रेटे, सुनी हाँ बस रेटे भेलै उएह पर हम कहलियै जे एते जमीन जथा हमर छै जे अहाँके पतिके नामसँ अहाँके नामसँ हम देने छी आ एगो खाय लए एते नौटंकी जगह अहाँ केने छी तऽ हमर जमीन कही दऽ ने दिअ। समाज एहसान केने छ हँ एते नहि तोरा सेहो बिसरि नहि तोरा गेलै बहु छ हँ? नहि तऽ धी छ हाँ। हैं? हो एक जन्म में पाप माथ केने पर छ में तऽ लऽ किछो जेतै नहि छ। माथ पर में इएह लऽ के जे भाग। इएह पट्टी पर पर आके तऽ हमरा बहका देला लिखवा लेला अपना नाम पर आ एते से नहि, पेट में तू मुँह मूर्ख पेन से सब आँखि में छाटि रतौनी देतै। देला हाँ मूर्खे रहिए रे बौआ लेकिन आब हमर दिमाग खुलल बुझली आँखि पर पट्टिए बन्हल रहे हाँ। लेकिन आब मुँह जे में- दशा मुँह में लकवा देने रहे जे हमर जे कमायल खाइ छला से तोहर मुँह में लकवा देने कमायल। छला हैं? ककरो अगर गाँव में पूछी कऽ कि एते जमीन जथा हमर भाई हमरा नाम कऽ देलकै ओ। तऽ उ खाना एतनो हो ओहिके हिसाब हँ से तऽ तहन नहीं। गाँव गाँवे वाला सब ए, चुप पुछबै, भऽ गया। हँ कथी के देख। चुपबै कथी के साथ में बर्दाश्त अच्छा तऽ भए जका बुझले देख, रेट नहि कर केहनो छियौ तऽ बड़ छियौ रे बड़ बाप दा की नहीं होइए बड़ छै चली। पूजा करते कथी के रे? आरती उतारते रे बड़ छै तऽ कथी के हैं? अते यदि सोचते यदि तू तऽ तू हमरा एहि बारे में जमीने के कागजे नहि लैते बुझले हम सोचै छियौ तोहर बहुत सोचो हे, कतो हे, मोटकी सोचो की बात ई सोचो हमरा लाठी बहुत बड़ा हाथ हमरा लाठी दे हमरा बहुत हाथ देखै देखू हे, ज्यादा हमरा से बहस नहि करू तऽ की की कर की कर रे की कर तू छोड़, तू दुनू मिलके हमरा मार रे। हमरा तऽ लगे दुनू सिखा बुद्धि कऽ ले। एगो बात में लपटाया एगो मुंह के थू सिखा बुद्धि करबो तोरा 20 बेर के कहै छियौ जे तू ज्यादा नहि बाज तोर बीपी हाई भऽ जाइ छौ ई टुनकी वाला हमरा ई हाई मार मरियो का। ई टुनकी वाला सा, तू मरबा तऽ तू। देख मुंह सम्हार ले मुंह सम्हार मरबा तऽ तू फालतू बजै छै हमर कनिया मरत रे हैं हमर कनिया मरत अपन एक जन्म में पाप केने छै जे एकटा संतान नहि पैदा भेलो रे मुसरी नहि पैदा केला हमरा हमरा कहै छै तू तू दिया दे भाई हो के हमरा उलहन दे उलहन दे जे गांव के समाज और हमरा उलहन दे हाय उलहन दे जेहन केने छै तेहने पेबे बुझले हां जय दियो बौआ रे, एकटा बजबै के हम ज्यादा नहीं रे हम ज्यादा बहस नहीं कर हमर जमीन जथा के कागज दऽ कोनो दे। कागज नहीं दऽ दे हम कोन बेच के कोनो खा तोरा कागज ना नहि हमर एकटा मिलतौ। मूछो के अथियो नहि देतौ केसो नहि देतौ बुझले ओ हैं मतलब बढ़िया भग दिहन गाँव समाज से तू बढ़िया भग दिहन आँय? नीक नुकुत जे छै तरुआ बघरुआ ए, दै छै ओहिमे खा ले बड बड खियाबै छलै मार भात दै छलै रोटी एगो सुखले दै छलै बड दै छलै। नोकर छलौ नोकर छलौ हैं नोकर छौ हमर नौकर कनिया। छलो आ की की छलो महाराज ठीक छलो छै। से पता चलतो आप से कहि दै छी अहाँके ओहो। ई मनसा जखन आयत नहीं देबै हम बुझ हमर भाय नहि ये हम नहि हम देबै, अकेलौता हम छी नहि छियै। देबै, भाय हमर मरि गेल छै मरि छियौ हम मरि मरि गेल छियौ छी। देखिए नहि, हमरा नाम देखिए नहि अखनी लिख हम एकरा लेल। गांव समाज के पर ये पंचायत बैठल छी कोना में नुका रहो हैं नुका रहियो हम गाँव कोना पंच पर में हमरा डर कोना में नुका लागल। रहियो पंच पर ओ। ले पंच पर खखार फेंक देबो हाँ हाँ पंचो से बढ़िया भऽ गेलै अरे पंच जखने तोरा गला में गलमो छी आ बान्हि के जब मारतौ न पंच मियां बेबी राजी अब लाज होइ छै अब करे। दुनिया लाज के होइ खा छै बाजे। हमरा लाज है निर्लज्ज लाज तऽ अहाँ करू है निर्लज्ज, छोट लाज बाप के नहि जे होइ छै। पर के सताबै लाज नहि छियै होइ छौ, एतेक से खाइ ले देलियै, पिए ले देलियै। देख, मुँह सम्हारि लेतै तऽ हम जाहि सब किछु खाइ देबो। खेला, एकटा पानि बात भऽ बता गेलौ। एकटा बात निर्लज्ज बता आदमी तू तहन। हैं जमीन लेबही मरघटिया पर लऽ के जेबै हम जहाँ जाए अरे हम छोड़ सिर दियौ में ना, तोर में लऽ के छोड़ मरि जाए दियौ ओहिसे ना, हमरा छोड़ दियौ। लऽ के चलि ओकरा नहि तऽ हाँ, धोखा लऽ के दियौ, चलि कोनो जाए। किछो नहि मिलतै। मरबै ने ओहो जमीन नहि देबो फेंक देबो कूड़ा में कतौ हाँ। बुझले हैं? सेहो देख लै मरि- छी एगो में से फूटी जे कहै के नैन गो जमीन मत- एको धूर लाज नहि लगै देबो। छौ लाज नहि एक लगै इंच छौ तऽ देबे नहि करबो आब देखी रे अखने हम पर आगि लगाबऽ के लेल छोटा जे छै केओ मुसरी नहि पैदा केने छै हैं? रे से अब ये देखै छी हैं? हम पर पंचायती बैठे हमर दऽ दे बौआ हम देख लेब अपन हम दोसरे के ककरो की लिख देबै करबही रे तू शान की से करबही जियब। तू रे की करबे हैं? की करबै की करबे रे देखाइए दै छी हैं? देखाइए दै छी अखने हम पर पंचायती बैठबै छी आ तब हाँ। गलमोछ लगेतौ ने तब पता चलतौ हुरेट देबो हम से हुरेट देबो सेहो अभी। देखिए देखिए लिख